के हर रंग रंग। 25 रुपये है आ 25 रुपया में एगो हरियरका मिरचाई फ्री। ये तो हरियरका मिरचाई तो सब दै छै। आ 50 रुपया लेबै तऽ हरियरका मिरचाई ओहिमे नूनो फ्री। तू ओतऽ ठकै छह। नून चाटे लागी। हाँ तऽ तू चाटे लागी नहि, वो फ्री दै वही। लिउ ने, फ्री तऽ नहिए दै छै। अहाँ कहै छी तऽ लिउ, नून फ्रीए में दे देली। बुझबै कर्जा सधाबे पड़त ओ जलम में। हाँ तऽ 10 रुपया वाला लाबा। ए चाची, 10 रुपया वाला नहीं है। तऽ कै रुपया वाला है? 25 रुपया वाला है, लिउ ना। ई तऽ 10 रुपया में दै। 25 रुपया में दै छै। तऽ लाबा पाइ फिर तऽ। ला लिउ। अबे अखवा जुआन हो, जुआन जुआन हो। तू बेचा बेचा। जंगल में के मर ए भाई छोरा खिसियाल बुझाइया काकी। तोरा पर खिसियाइल हो। हमरा पर? हाँ, तू बहुते ढौआ आ बौआ रे। अच्छा जाय आब जा। आ होते अहाँ जाइ छी। जा। और कोई है? ए मूंगफली चलो जाना, ए मूंगफली चलो, ए मूंगफली चलो जाना, ए मूंगफली चलो जाना, ए मूंगफली। मूंगफली वाला चलो जाना। मम्मी। मम्मी न बिकाय छै। ए हम मूंगफली दह ना, मम्मी के बतबै छै। ए, से कहलियै। हाँ, एने आबो ना। हमरा बुझायल तू मम्मी खोजै छै। बजो बजो। मम्मी गई। काकी भेलो? मूंगफली किन देना। हिया धिया। अब ओए। कथी सब ए वन्ना केला छुई छै। धिया पुता लेखा कहै तू की नहीं तो छै। ई चना दाना है आ ई मूंगफली है। कथी केना दै छो? ई 25 रुपये। हाँ। ई ई 10 रुपये। देखियो कते दाना रहै छो। कते दाना रहै छै? 100 ग्राम। हो 10 वाला के तू 25 वाला कहै छो। 10 वाला जमाना गेल है। दहो ना कते? 10 वाला में तो नूनो चाटे दे। ये नून के पैकेट भेट जते है। देखियो। दैये कहाँ दूध। ई 25 रुपया में एगो हरियरका मिर्चाई फ्री में है। यौ तब दाना के साथे हरियरका मिर्चाई ओने फ्री में नून भेटै है। नहीं, गलत बात बजै छी। ओहने फ्री में मिली छै सादा नून आ काला नून जे लेबै तऽ पैसा लागत। है 100 के आरो लाबा। या देखियो काकी लेलकै या 100 के लेबै। आगे निमन लगे क्या? बड सुंदर लगे। कथी सब देलक? आली। नून मिर्चाई भगवा रहली तऽ नहीं लेलियै। हाँ। ले हे दू सब के लाना सब के। कथी सबके? तू 100 के लाना तो। 100 के नहीं देलियै। कितना देलियै? हाँ, औरो होय। 25 रुपया से। औरो होतै लिख। किन देना। रुक ना। सब वो बुढ़िया नहीं देखी ना। जे सब हम ला लेब। 4 गो भेल। ई छोट के ही नहीं लेब। ए, अच्छा लियो, 4 गो भेल। हाँ, आ 2 गो मिरचाई। हाँ। आ 2 गो मिरचाई अहाँ के औरो होय। लाबा। है 2 गो मिरचाई नून लाबा ना। नून देब की? अच्छा ना हम नून छोड़ दो। ए नून है कि मौगी कत्ते धऽ देने है नून? समझ में ना। नून देबे फ्रीए में दै छै, नूनो नै भागल धइले छै। नून के सड़े गेल। देखी। लाबा एक दो 100 के ले लियो। हाँ, हाँ, एगो। केना दादी घाटा लगी है? दादी देबा। ले लगत त हाँ। देबे ने एक खाती। घाटा लगे छै के काकी बुझलिए? दे दाई दादा दादा। आय आय तोरी के एना कहे लोग कहलक। एना तो कहे के अहाँ के की करू? हमरा किन दे। मिला के दहो ना। अहाँ के सामने में देलिए ना। हम सामने में तो लोग के हजारों रुपया में दहो, से कौन मत हम बेटा के काम कर के दहो। अहाँ के बेटा के कथी है? अहाँ के बेटा खूबसूरत है। खूबसूरत ना है का? लेब चली हल्ला नहीं करू। मिला के देबो तो दहो। अरे मिला के अहाँ सोना मोती किनी छी। 20 रुपया में दहो ना दहो। हाँ, 10 12 गो, 10 12 गो किन देना। 10 गो 12 गो कैसे बन है त 10 12। आ नून या देली। एगो आर नून दह। सरकारियों के बकरा हमरे से न लेते बउआ। पैसा दियो, पैसा पैसा दियो। दे। ना ना पैसा। ए मूंगफली चलो दादा, ए मूंगफली चलो दादा, ए मूंगफली चलो दादा, ए लाओ ये पैसा। कत भाग गेली? ए ये अभी मूंगफली लेली त कत घुस गेली? ए ये तेरे बा रे भीतरी से गेट लगा लगे। ए खोल ना, हमर पैसा दू ना। ए ए बाबा के माय, ए नहीं सुनै छियै? मूंगफली वाला के मूंगफली खा के घर में घुस जाए अब पचा ले पाई हमरे घर में फरिया एकला बैठल छा है अये ना बैठू त कथी तोरा मुड़ी पर बैठियो तो ओमा कर घुमा ओमा कर बेचबा तोरे हा और बस के कर है ए और बात न बोला घर में के मौकी जाए जा हमर मूंगफली खा ले के घर में घुसल त घुस ले के खेल को हमरा घर में के हो है तोहर घर मारबो कर तो तू चुपचाप ई रास्ता ना पा है मर दे यही घर में के मौकी जाए से मूंगफली ले लगा एगो बच्चा तो तोर माथा खराब होगी है मर दे माथा तोहर खराब हो ईमानदारी काहे छो है घर में के मौकी ना ले जा क्रिया खेबो तू ईमानदारी काहे छियो तू ऐसे जाबा कि जाबा इतना तो सब फेंक फेंक देबै है अपने मने फेंक देबो ई घर तोरा दूरा पे गेल छियो ई घर के गेट है कि दुकान से अच्छा तोहर गेट ह केकर गेट है ई तू निकल ऐसे अरे बा है तू निकला मार देने तो है मार देने तो है निकला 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 तो पता ए, बदमाशी न करा न तो सब हम फेंक फाक देबो कोई ना तो बचाबे न आराम से रास्ता ना पा चल जा कैला हो हमर घर है बुझलो तोहर घर हो हां हमर घर है तोहर घर है ये हाँ। है एमे एगो मौकी खाली हो हो ए ओ करा ए ए, तू बात न मानी सकी कथी लगी बात हम तोहर घर के ना भगेलो डर भर हो कि न सका केकरो घर जे तू पीटी छो तो निमन लगै छै बात ओ घर नहीं पीटी छी गेट पीटी छी तो घरे गेट भेली ना एहिमे देखो हमरा शौक नहीं है कोनो एहि घर में कोई न है तू आराम से जा रास्ता पे बेचा ए दूरा पर हल्ला नहीं करा है हमर 25 रुपया के मूंगफली लेने का दूगो हरियर का मिर्चाई आ नूनो लेने है वो नून मिर्चाई घर में का मिलल कह और एक आई घर में के ले लगा देखलो हो आँख बैठ हम झूठ बाजबा आज तोर सही में बैठ गेल होतो बड़ी खराब आदमी हो दादा चुपचाप जा बुझला ना तो मार खा लेबा आब जे छोटे कहला ना ठीक रहो तो पहले कह दै छियो अरे बा उल्टे जे है जे ए ए मार देले ते कोने हम ने की ठक ठक आबै छियो ए अपने मने चल जाबे ए चलो रे ए केहन आदमी है मूंगफली खा के धवा ना रहे ने ए खोल के ना तोड़ देबे गेट तू भगवा के भगवा तोरे बा सीधे पेट में भोकबो आती भत सब निकाल दो बाद हम तोरा एक बार समझाबी से तू ना बुझबा तू जाबे के जेबा से का खाली छै सांचो के तोहर घर का एकदम सीधे कर दै छियो हम अरे सीधे भोक दो पेट में बुझला कि बुझला तू अब भाई हम तो बुझे छियै चलता रोड ये लोग सब हुर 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 चुपचाप जा आब हम भीतरी घुसै छियो आ कहीं एको बार छटकैला त आब तो तोय पेट में रहतो ई से कह दै छियो हम त आराम से घिसका ऐसे कोन आदमी हो दादा तो थरका के चल गेलै आ यही घर में मौगी घुसलै आ यही में से साली निकलल हे जाने हमर मूंगफली देखा ले ऊपर वाला देख के जब पेट नहीं फूल गेलै दुनू मतारी बेटा के तो फेर कथिला 25 रुपया से तू अथी नहीं बजेबे जो मर जेबे पेट फूल के। गे मम्मी, गे यार चलि गेलै। चल। हाँ, नहीं है। बेटा। कते गेट ये पीटे के छलै या। पीटे न दही घपटी घरे में चुपे चली बैठ को। आई अइती तब। बेटा, पीढ़ी के मूंगफली खाए में बड़ी मजा आबी रे। तू तो पैसा देवे ला चल उतावल भग तो हमर दिमाग जन टप दे निकल गेल। हाँ। निकल के देखो। ला, नूनो है गया ए उ दूगो ले ले चले से। हो ना बेटा, एक दिन बाजार में ना करब की ओना में पैसा बचतो। जे चल ना भीतर खाई। भीतर। हाँ, कथी का तू लोग तो ले ले ला ना मूंगफली गया। यो न को ना। निकाल। मी। ए आई ई कहां से आइल से कहू तो पहले। किन लिया मूंगफली वाला किनली से। के ओकर मूंगफली वाला के चुरैली अहाँ सब? नहीं तो किन लिया हमरे बेटा ए, के। चुप। हाँ। बेसी बात बुझी छी ओइ चुरा लेलियै। बात कर छी अहाँ आधा घंटा एक घंटा से ओइ बैठल छली मूंगफली वाला आ कहै छली कि दू आदमी, एगो लड़का एगो लेडीज आयल छलियै आ मूंगफली हमर लेके भागि चुरा के भीतरी भागि गेला। ये काम कर जा सबसे कहू तऽ। चोरैली यानी 10 रुपया और महंगी छलै। तू चुप, तू बेसी बाज नहीं। ये तोरा से चलते घर पट्टी बदनाम होते। भाड़ा में रही छी दुनू गोरा तो हिसाब से रहब कि इहे चोरी वाला काम कर से कहू तऽ काल के दिन में कुछो हाथ दोसर के चुरा लेबे तो अथी घर में कहे तो फंसती के घर पट्टी फंसती। एने काम करे सबसे कहू तऽ आइ के दिन में एना नहीं करब न तऽ हम अहाँके घर में रहे नहीं देब। पहले कह दै छी अहाँ सबके जहाँ मन तहाँ लू भाड़ा लेके रहू। बुझली बात कि नहीं बुझली? अभी से अभी आना नहीं होते। आ तोरो कह दै छी, तू तू तऽ रहै छी ओनाहिते करैत रहै छी। ए तऽ जते मंगतै तते दऽ देबै। ठीक है, अब आगू से ओना नहीं होते। ई सब आदमी है, ई सब तो घरो पट्टी के बदनाम करवा देती। एना करती तो हटाई देबे सबके हम।